श्रोता भाई बहिन के प्रभु यीशु मसीह के मंगलकारी नाम में नमस्कार। हमर विश्वास अछि जे अहाँ निके सुखे होयब आ पवित्र पोथीक अध्ययन करबाक लेल सेहो तैयार होयब। हमरा लोकनि एहिसँ पहिने देखने छलहुँ हेँ जे कोना के वा किएक प्रभु परमेश्वर नूहके आज्ञा देलखिन जे अहाँ जहाज बनाउ, मुदा आजुक अध्ययनमे हमरा लोकनि देखब जे संसारमे कोना के जल प्रलय आबि गेलैक वा भेलैक और नूहक समस्त घराना सहित पिता परमेश्वर कोना के बचौलखिन वा रक्षा करलखिन। तहन आउ एकटा छोट प्रार्थना कऽ लै छी, तहने आगाँ बढ़ब तऽ नीक रहत। तहन अहूँ हमरा संगे सिरके झुकाउ आ पिता परमेश्वरसँ आशीष मांगू। हे परमेश्वर प्रभु जी, अहाँ महान छी। अहाँके महानताक कारणे प्रभु हमरा लोकनि संसारमे जीवित छी। पिता परमेश्वर, एहिके लेल प्रभु हम अहाँके धन्यवाद दैत छी। प्रभु जी, हमरा श्रोतामे से जे केओ प्रभु बीमार छथि वा कोनो तरहक निराशामे छथि, प्रभु हुनक बीमारी आ निराशाके अहाँ दूर कऽ दियौक। एहि छोट प्रार्थनाके हम अपन उद्धारकर्ता यीशु क्रिस्तके नामसँ मांगि रहल छी, आमीन। तहन आउ हमरा लोकनि आगाँ बढ़ी आ देखी पिता परमेश्वरक वचन आजुक दिन अहाँके लेल की लऽ कऽ आयल अछि। तहन हमरा संगे अहूँ प्रार्थना अखन कयलहुँ, एहिके लेल हम अहाँके धन्यवाद दै छी। हम विश्वास करै छी जे अहाँ जरूर प्रार्थना कयने होयब। बहुत केओ एहि संसारमे छथि जे जिनगीमे असगरे छथि, एना कहियो हुनका केओ सहारा देबयवला नहि छनि। इएह बात नूहोके संग रहैक, किएक तऽ नूहक परिवारके छोड़ि कऽ जतेक लोग हुनका संगे कहियो एहि संसारक रहैक, केओ हुनका साथ नहि देलखिन। भऽ सकैत अछि कि एहि परिस्थितिमे वा एहि तरहक परिस्थितिमे अहूँ जीवन जियैत होयब, मुदा हम अहाँसँ कहब, अहाँ हमर दोस्त छी, मित्र थिकहुँ, अहाँसँ हम कहै छी कि सब केओ अहाँके त्याग देत, मुदा परमेश्वर अहाँ कहियो नहि त्यागत। किएक तऽ पिता परमेश्वर कहने छथिन, हम अहाँके अपना डोरी पर से कहियो नहि भगायब। अब नूहोके अपना जिनगीमे किछु प्रायोगिक करबाके रहनि। अखन धरि तऽ ओ मात्र सिद्धांत रूपे करैत रहत, आब हुनका प्रायोगिक रूपे ई करबाक रहनि। तहन नूह एहि बातक लेल, एना कहियो एहि कथाक लेल प्रायोगिक रूपे तैयार भेल छलाह। आब नूहके अपना जिनगीमे किछु प्रायोगिक रूपे करबाक रहनि। अखन धरि तऽ ओ मात्र सिद्धांते रूपे करैत रहथि कि पिता जे आज्ञा दै छलखिन तकरा ऊपर ओ विश्वास करैत रहथिन। मुदा आब नूहके किछु ने किछु प्रायोगिक रूपे, एना कहियो कि व्यवहारिक रूपे करबाक रहनि। तहन नूहके जहन पिता परमेश्वर आज्ञा देलखिन कि अहाँ अपन परिवारक साथ एहि जहाजमे चलि जाउ, तहन नूह ओहि जहाजमे चलि गेलाह। अब कथा एहिठाम एकटा नव मोड़ लऽ रहल अछि कि नूह जतेक प्राणी मात्र रहै ओहि सबटा प्राणी मात्राके एक एकटा जोड़ाके लऽ कऽ ओहि जहाजमे समा गेलखिन, किएक तऽ पिता परमेश्वर नूहके यह आज्ञा देने रहथिन। अब एहिठाम प्रश्न अछि कि नूहके एतेक आदर पिता परमेश्वर किएक करलखिन? की बात रहै कि नूह एतेक आज्ञा मानैवला छलाह एहि कारणे, वा नूह बहुत धर्मी मनुख छलाह एहि कारणे? की कारण रहै? मुदा पवित्र पोथीक विद्वान कहै छथि कि नूह पिता परमेश्वरके कोनो बातक उल्लंघन करैवला मनुख नहि छलाह। जेना ओ कहै छलखिन तेना नूह मानै छलखिन। कोनो तरहक प्रश्न नूह पिता परमेश्वरसँ नहि करैत रहथिन। एहि कारणे नूह पिताके दृष्टिमे बहुत नीक मनुख छलाह। एना कहियो विश्वासक एकटा मुखौटा पिता परमेश्वरक दृष्टिमे नूह छलाह। यह बात आगाँ जाकऽ हमरा लोकनि अब्राहमक संगे देखै छी। यह एकटा मात्र कारण रहैक जाहि कारण पिता परमेश्वर नूहके आ हुनक परिवारक जिनगीके सम्हार लेलखिन, एना कहियो कि बचा लेलखिन। इहो बात अहाँ बाजि सकलहुँ हेँ। तकरा स्थापनाक लेल, एना कहियो तकर सत्यापनक लेल एहिठाम हमरा लोकनि एक दूटा पदक पढ़ि सकलहुँ हेँ। इब्रानीक पोथी तकर 11 अध्याय आ तकर 4 पदमे आ 5 पदमे ई बात बतायल गेल छै। विश्वासक कारणे नूह ओहि सबटा बातक मानि कऽ जहाज बनौलनि। एना कहियो जहाज बनौनाइ आरम्भ कऽ देलखिन जाहि बातक ओ देखने नहि रहथि। एना कहियो कि बिना देखनैये नूह एहि बातक ऊपर विश्वास कऽ लेलखिन कि पिता परमेश्वर एहि संसार मे महाबाढ़ आनयवला छथि, जल प्रलय आनयवला छथि। एहि बातक ऊपर नूह के पूर्ण विश्वास रहनि। तहन एहिठाम हमरा लोकनि बाजि सकलहुँ हँ कि नूहक विश्वास एकदम पक्का रहैक, एकदम कठोर रहैक। ओ जे पिता परमेश्वर कहै छलखिन तकरा ऊपर ओ विश्वास करैत रहथिन। इब्रानीक पोथी तकर 11 अध्याय आ तकर 7 पद मे सेहो एहि बातक बतायल गेल छैक। तहन हे हमर भाय बहिन, हम अहाँसँ कहै छी कि अहाँक विश्वास केहन अछि तकर अहाँ जाँच करू। अहाँ विश्वासमे छी कि नहि, बा अहाँक विश्वासक स्तर कतेक मजबूत अछि तकरो अहाँ देखू, तकरो ऊपर अहाँ मनन करू कि अहाँ काल्हि तऽ विश्वासमे छलहुँ हँ, मुदा आजुक दिन अहाँ विश्वासमे छी बा नहि। आब जँ अहाँ एहि घटनाके नीक जकाँ देखबैक तऽ पायब जे ई घटना सृष्टिक जकाँ एकटा नव घटना रहैक। जेना सृष्टि भेनाइ एकटा अजगुत बात रहैक, एहि तरह ई घटना भेनाइ सेहो एकटा अजगुत बात रहैक। मित्रवर, आब अहाँ इतिहासक घटनाके कोनो अधलाह घटना नहि बुझियौक, किएक तऽ पिता परमेश्वरक पोथीमे जे सबटा बात लिखल गेल छैक ई कोनो काल्पनिक नहि छैक वा कोनो कल्पनासँ लिखायल नहि अछि। ई सबटा घटना सत्यक अछि आ परमेश्वरक दास सब परमेश्वरक आत्मा मे भरि कऽ ई सब घटना के वर्णन कयने छथिन। ओ कोनो अपना मोनसँ कोनो बातक नहि लिखने छथिन, किएक तऽ नूह पिताक इच्छा पर पूर्ण रूपेण चलयवला मनुख छलाह। अब हमरा लोकनि एहि घटनाके सेहो जानि सकलहुँ हँ। एना कहियो कि पिता परमेश्वर जे हुनकासँ कहै छलखिन ताहि बातक ऊपर नूह खूब विश्वास करै छलखिन आ कहै छलखिन कि जे पिता परमेश्वर कहै छथि ओ नीक अछि आ ओ सत्यके सेहो ठीक। एकटा विद्वान एहि घटनाक ऊपर बाजै छथि कि नूहके विश्वास भऽ गेल रहनि कि पिता परमेश्वर जे कहै छथिन ओ सबटा बात नीक अछि, तैँ ओ नूहक लऽ कऽ आगाँ बढ़लखिन आ नूहके एहि तरहक आदर देलखिन। एना कहियो कि नूह एहि बातके साक्षी बनि गेलाह कि संसारमे जल प्रलय भेल रहैक। तैँ पवित्र पोथीमे ई सबटा बातक घटना बतायल गेल छैक, एना कहियो कि उद्घृत कयल गेल छैक। तकरा बाद हमरा लोकनि देख सकलहुँ हँ जे कतेक दिन धरि बरखा बरखतैक आ कतेक दिन धरि संसारमे पानि रहैक, तकरो विषयमे पवित्र पोथी बाइबिलमे बतायल गेल छैक। आब हमरा लोकनि आगाँ बढ़ि रहल छी, तहन हमरा लोकनि देखी जे अब आगाँ की होइत अछि। तहन अब अछि जे के सब नूहक जहाजमे प्रवेश पयबाक लेल तैयार रहत, मुदा के सब हुनका संगे हुनका जहाजमे प्रवेश करलखिन। तहन हमरा लोकनि देखै छी कि नूहक परिवार आ जतेक प्राणीके जोड़ा रहैक वएह सबटा नूहके जहाजमे प्रवेश लेलखिन, आर केओ ओहिमे नहि रहैक। तहन उत्पत्तिक पोथी तकर 7 अध्याय तकर 4 पदके जँ हमरा लोकनि पढ़ि ली तऽ नीक रहत। चलू हम पढ़ि रहल छी, कनि अहूँ हमरा संगे ध्यान दियौक। किएक तऽ आब और 7 रोज बितलाक बाद हम धरतीक ऊपर 40 दिन आ 40 रात धरि बरखा बरखायब। एना कहियो बरखा बरखते रहतैक और जतेक वस्तु हम एहि भूमिक ऊपर बनौने रहौं ओहि सबटा वस्तुके हम मिटा देबैक। पिता परमेश्वर ई बात नूहके कहलखिन। एहि बातक हमरा लोकनि उत्पत्तिक पोथी तकर 7 अध्याय आ तकर 4 पदमे पढ़ि सकलहुँ हँ। अब एहिठाम हमरा लोकनि पिता परमेश्वरक नाम एना कहियो हुनक कृपाके सेहो देख रहल छी जो नूहके सबटा बात बताबैत रहथिन, जेनाकि एकटा नीक दोस्त अपना नीक दोस्तसँ सबटा कथा बताबैत छथि। ओ बाजै छथि जे हम जतेक वस्तुक सृष्टि एहि धरतीक ऊपर कयने रहौं ओहि सबटा वस्तुक हम नाश कऽ देबैक। अर्थात ओ बा दुनिया 7 दिन धरि जहाजक केवाड़क जकाँ आबि सकैत छथि। मतलब जे केओ ओ जहाजमे प्रवेश पाबैवला छलाह हुनका ओ 7 रोजक टाइम देलखिन कि 7 रोजमे अहाँ जहाजमे चलि आउ, तकरा बादमे आरम्भ भऽ जेतै। केना कहियो जल प्रलय आरम्भ भऽ जेतै। मुदा तकरा बाद जहन केवाड़ बन्द भऽ जायत तऽ केओ एहि केवाड़के नहि खोलि सकैत अछि। पवित्र पोथीक एकटा विद्वान कहै छथि कि कि जे द्वारिके परमेश्वर खोलै छथिन तकरा केओ बन्द नहि कऽ सकैत छथि, आ जे केओ द्वारिके नहि खोलै छथि हुनकासँ कहियो नहि खोलतीक। देखियौ, प्रभुके इच्छा हमरा लोकनि नूहोके जिंदगीमे देख सकलहुँ हँ। नूहके प्रभुके आज्ञा देलखिन कि जतेक प्राणी छै तकर एक एक जोड़ा एहि जहाजमे राखि लिअ, जाहिसँ ओहि जहाजमे जतेक वंश रहत ओहि सबटाके हम बचा लेबैक। एहि पोथीके छठम पदमे लिखल छै कि जहन नूहक अवस्था 600 बरखक भऽ गेलनि तहन एहि धरतीके ऊपर जल प्रलय आबल रहैक। नूह अपना अर्धांगिनीक संगे अपना बेटी पुतहु वा अपना बेटाके लऽ कऽ ओहि जहाजमे प्रवेश कऽ गेलाह। तकरा बाद नूहक संग ओहि जहाजमे सब प्रकारक जीव जन्तुके एक एक जोड़ा अपन अपन बचेबाक लेल, एना कहियो कि अपन अपन प्राण बचेबाक लेल प्रवेश कऽ गेल, जाहिसँ हुनक प्राण बचि जायक। किएक तऽ एहि तरहक आज्ञा प्रभु परमेश्वर नूहके देने रहथि। अर्थात नूह अपना आज्ञाके पालनमे कहियो पाछाँ नहि छलाह। तैं इएह कारण रहै कि नूहके पिता परमेश्वर एतेक पैघ संज्ञा देलखिन आ एतेक आदर सेहो करलखिन। पवित्र पोथीमे ई बात कतौ नहि लिखल छै जे नूह सबटा जानवरक स्वयं पकड़ि कऽ ओहिमे लऽ गेल छलाह, मुदा लिखल गेल छै कि नूह जे छथि ओहिमे सब तरहके जानवरक एक एकटा जोड़ीके लऽ गेल छलखिन। ओहिमे एहि संसारक जतेक तरहक प्राणी छै ओ सब केओ छलाह। अपन पिताक आज्ञाके पालन करैमे नूह कहियो पाछाँ रहैवला मनुख नहि छलखिन। तहन नूहके ई बातक संतोष रहनि कि जे किछु हमरा पिता कहै छथि ओ हम करि रहल छी, तहन पिता परमेश्वर हुनकासँ संतुष्ट छथि। मुदा नूह हुनक आज्ञा पालन करैमे कहियो कोनो तरहक कमी नहि राखैत रहथिन। एना कहियो कि कोनो तरहक कंजूसी नूहमे नहि रहनि कि ओ पिताक आज्ञाके पालन नहि करीक। आब ई घटनाक्रम एकटा ऐतिहासिक सत्यापनक लेल सेहो हमरा लोकनि देख सकलहुँ हँ। किछु विद्वान अपन पोथीमे लिखने छथि कि बाढ़ि आयल रहै कि बा नहि आयल रहै, मुदा जँ हमरा लोकनि एहि बातक वैज्ञानिक अध्ययन सेहो करी तऽ पाबि कि बाढ़ि संसारमे आयल रहैक। एहि तरहक हमरा लोकनि दोसर पोथी सबमे पढ़ि सकलहुँ हँ जे पवित्र पोथी बाइबिलमे उद्घृत कयल गेल छै। तैं एहि बातक सत्यापन भऽ रहल अछि कि बाढ़ि संसारमे आयल रहैक। केओ नहि बाजि सकैत छथि कि संसारमे बाढ़ि नहि आयल रहैक। तहन ई जे बाढ़ि छैक सम्पूर्ण संसारमे आयल रहैक, पृथ्वीके कोनो एकटा भागमे वा एकटा कोनामे नहि, मुदा सम्पूर्ण पृथ्वी पर ई बाढ़ि आयल रहैक। ई नहि कि कोनो भागमे आयल रहैक वा कोनो भागमे नहि आयल रहैक। तहन एहि बातक ऊपर प्रोफेसर हेनरी साहब कहै छथि जे एहि शास्त्रक महान ज्ञाता छथि, ओ कहै छथिन कि नहि, ई बाढ़ि सम्पूर्ण पृथ्वी पर चारू कात खूब ऊपर दऽ कऽ आयल रहै। केना कहियो पानि एतेक ऊपर तक चलि गेल रहै कि पैघ सँ पैघ प्राणी भी एहि बाढ़िमे मरि गेल रहैक। जतेक पैघ पैघ पहाड़ रहैक सेहो एहि बाढ़िसँ डूबि गेल रहैक, सेहो ई बात प्रोफेसर हेनरी साहब कहै छथि। तहन हमरा लोकनि विश्वास करि सकलहुँ हँ कि वैज्ञानिकोके अध्ययनमे ई बात सफल रूपे बतायल गेल छै कि संसारमे नूहक कालमे बाढ़ि आयल रहैक। एहिमे कनिको संदेह ओहो सब नहि करै छथि। तहन नूहके एहि बातक ऊपर पूर्ण विश्वास रहनि कि पिता परमेश्वर जे कहै छथि से पूरा करै छथिन। ई नहि कि आइ कहि देलखिन आ काल्हि ओ छोड़ि देलखिन, से ओ कहियो नहि करै छथि। एहि धरतीक ऊपर एकटा महान जल प्रलय आयल रहैक। एहि बातक हमरा लोकनि आरो बहुत सब पोथीमे पढ़ि सकलहुँ हँ जे वैज्ञानिक सब लिखने छथिन। आइयो ई सब पोथी संसारमे उपलब्ध छैक, जँ अहाँ चाही तऽ पढ़ि सकलहुँ हँ जी जल प्रलय सम्पूर्ण संसारमे आयल रहैक। मुदा हमरा सभक जे सीखक बेसी जरूरत अछि ओ अछि जे वैज्ञानिकक प्रमाणिकता तऽ देखबे करी, एहिसँ बेसी नीक होइत कि हमरा लोकनि प्रभुक ऊपर विश्वास करी कि प्रभु जे कहै छथि से करैत छथि। किएक तऽ नूह अपना जिंदगीसँ एहि बातके प्रमाण देलखिन कि पिता परमेश्वर जे कहै छथिन से करै छथिन। ई नहि कि आइ ओ किछु बाजि देलखिन आ काल्हि जाकऽ ओ बिसरा दैत छथिन, एहि तरहक बात ओ करैवला परमेश्वर नहि छथिन। तहन हमरा लोकनि देख सकलहुँ हँ कि नूह अपना पिताके दृष्टिमे अपन बनौनिहारक दृष्टिमे एकटा नीक मनुख छलाह। जहन नूहके अवस्था 600 बरखके दोसर मास 17हम दिन अयलैक, ओहि दिन सब गहीर समुद्रक सोता फूटि पड़लैक और सरंगक झरोखा सेहो खुजि गेलैक। देखियौ, इएह छल महाजलक बाढ़के प्रमाण। एहिठाम हमरा लोकनि देखै छी जे संसारमे बाढ़ि आबैत छैक। तहन एहि बातक अहाँ पवित्र पोथीमे 7 अध्यायके 11 पदमे पढ़ि सकलहुँ हँ। हमरा लोकनि जे पोथीक एखन अध्ययन करि रहल छी ओ पोथीक तऽ अहाँ नाम जानिते छी, उत्पत्तिक पोथी। अर्थात जहन नूह अपन उमिरके 600 बरख पार कऽ गेल छलाह ताहि कालमे संसारमे बाढ़ि आयल रहैक। अब तऽ हमरा लोकनि कनि आगाँ बढ़ी। 17हम दिन समुद्रक सोता फूटि पड़लैक और सरंगक झरोखा सेहो खुजि गेलैक आ बरखा निरंतर 40 दिन आ 40 राति धरि होइते रहि गेलैक। ठीक आजुक दिन हमरा लोकनि देख सकलहुँ हँ कि नूह कतेक विश्वासी छलाह। आब जहन लोक हम सोचै छी जे देखने हेतै कि नूह ठीके कहैत रहथिन, हुनका सबके सोचियौ कतेक पछतावा भेल हेतै। मुदा हमरो लोकनि एहि तरहक पछतावामे फँसि सकलहुँ हँ, किएक देखियौ आजुक दिन अहाँके लेल कतेक नीक दिन अछि जे पिता परमेश्वर अहाँसँ कहै छथिन कि हमरा लग अहाँ चलि आउ, हमरा छोड़ि कऽ अहाँ कतहु नहि जाउ, किएक तऽ हम अहाँके बनौनिहार पिता परमेश्वर थिकहुँ हँ। जँ एहि बातक ऊपर विश्वास अहाँ करयवला छी तऽ निश्चित नूहक जकाँ अहूँ पिताके दृष्टिमे एकटा कहियो नीक संतान कहायब आ पिताके आदर अहाँके भेटत। किएक तऽ पवित्र पोथीमे लिखल गेल छै कि जे केओ हमर आदर करत हम हुनक आदर करबनि। तकरा बाद जल प्रलय भऽ गेलैक और जहाज धरतीक ऊपर उठनाइ आरम्भ भऽ गेलैक। मुदा जहाज आगाँ ऊपर उठि गेलैक आ सम्पूर्ण धरती जलामग्न भऽ गेलैक। सबटा पहाड़ डूबि गेलैक आ जहाज जलक ऊपर तैरैत रहि गेलैक। देखियौ जे विद्वान सब कहने छथिन एहि सबटा बातक वर्णन पवित्र पोथी बाइबिलमे कयल गेल छैक। हम ई सब बात कोनो अपना मोनसँ नहि बाजि रहल छी, जे बात पवित्र पोथीमे लिखल गेल छै तकरे हम अहाँके बता रहल छी। हमर प्रयास इएह अछि जे अपना भाषामे अहाँके बताबी जाहिसँ अहाँ एहि बातक बड्ड नीक जकाँ बुझि सकी जे बाढ़ि कोना कऽ आयल रहैक आ बाढ़िक दृश्य केहन रहैक, तकरो हमरा लोकनि एहि पोथीमे देख सकलहुँ हँ। आ तकरा बाद एहि भयंकरताके कारणे सम्पूर्ण पृथ्वी जलामग्न भऽ गेलैक आ जतेक लोग वा जतेक जीवधारी रहत ओ सब नष्ट भऽ गेल। एना कहियो कि नूहक कालमे हुनक संगे जतेक लोग रहत हुनके टाके जान बचलनि, मुदा जे केओ जहाजमे नहि रहत ओ सब केओ नष्ट भऽ गेलाह, हुनक मृत्यु भऽ गेलनि। एतबे नहि, जतेक नीक नीक गाछ वृक्ष रहैक, जतेक नीक गाछी सब रहैक तकरो नाश भऽ गेलनि। मुदा पहाड़ो सब खोदा खोदा गेल रहैक, एना कहियो कि भाँगि टूटि गेल रहैक। जीवधारी जतेक रहत हुनक सबटाके अंत भऽ गेलनि। जहाजमे जे केओ छलथि हुनके जान बचलनि, मुदा सब केओ मरि गेलाह। विद्वान लोकनि कहैत छथि कि जे एहि तरहक बाढ़ि एहि संसारमे कहियो पहिने नहि आयल रहैक आ नहि अब कहियो एहि तरहक बाढ़ि एहि संसारमे अयतैक। अब देखियौ, हम जानै छी जे एहि तरहक शास्त्र लिखनिहार सब भऽ सकैत अछि कि पवित्र पोथी बाइबिलक अध्ययन नहि कयने होता, मुदा पवित्र पोथीमे लिखल गेल छै कि प्रभु परमेश्वर कहलखिन कि आब हम एहि संसारक नाश बाढ़िसँ नहि मुदा आगिसँ करबैक। एहि बातक हमरा लोकनि इब्रानीक पोथीमे 12 अध्यायमे देख सकलहुँ हँ, जतऽ परमेश्वर लिखै छथि कि ओ भस्म करैवला आगि छथि। मुदा देखियौ, एहि बातक सत्यापन नवका नियमक कालमे होइत अछि। तहन हमरा लोकनि बुझि सकलहुँ हँ कि एहि बाढ़िके प्रभाव कतेक गंभीर रहैक आ नूह कतेक पैघ विश्वासी सेहो मनुख छलाह। मुदा जाहि क्षेत्रमे पूर्ण रूपेण बाढ़ि आयल रहैक ओ सबटा क्षेत्रमे एखनो धरि किछु ने किछु प्रमाणिकता बतायल गेल छैक। मुदा जाहि क्षेत्रमे कहियो कोनो तरहक पैघ जेना कहियो जीवधारी नहि होइत अछि ओहि क्षेत्रमे बड़का बड़का जीवके जीवाश्म भेटल अछि। ई बात जीवशास्त्रक विद्वान लोकनि कहैत छथि। तहन ई प्रमाणित होइत अछि कि ई बात जे ओहि कालमे भेल रहै जाहि कालमे नूहक समयमे सम्पूर्ण पृथ्वी पर जल प्रलय आयल रहैक। आब ई बात हमरा लोकनि कोना कऽ मानब? ई बात हमरा लोकनि पढ़ि कऽ मानि सकलहुँ हँ आ विश्वासक कारणे सेहो मानि सकलहुँ हँ। एकटा बात हम कहै छी विश्वासक ऊपर। मान लियौ केओ कहत कि अहाँ क केना लिखै छी, कनि लिख कऽ बताउ, तऽ हमरा लोकनि लिख कऽ बता दै छी, देखियौ इएह अछि क। मुदा केओ पूछत कि के कहलखिन कि क इएह अछि, तऽ अहाँ कहबै जे गुरुजी हमरा सबके सिखौने छथि वा माय बाबू वा भैया सिखौने छथिन। मुदा जहन हमरा विश्वासक कारणे हमरा लोकनि क के ऊपर विश्वास करैत छी जे क एहने लिखल जाइ छै, तहन पिता परमेश्वर जे कहै छथिन तकरा ऊपर हमरा लोकनि किएक विश्वास नहि करी? किएक तऽ पिता परमेश्वर के वाणी छैक। देखियौ दुनियामे तरह तरहक भाषा छलैक, मुदा कतेक भाषा खतम भऽ गेलैक आ कतेक भाषा एखनो छथि। मुदा ओहि सब भाषाके रूपान्तरण हमरा लोकनि कोना जानै छी? जहन हमरा लोकनि इतिहासक पोथीके पढ़ैत छी, एना कहियौ कि जे भाषाविदक लोकक जे पोथी छनि तकरा हमरा लोकनि पढ़ि कऽ एहि सब बातक प्रमाणिकताके प्राप्त करैत छी। मुदा केना अहाँ बाजि सकलहुँ हँ जे कालमे बाढ़ि नहि आयल रहैक? तहन महाबाढ़क नाम देवल गेल छैक, जल प्रलयके संज्ञा देवल गेल छैक। धरतीक ऊपर आइ धरि एतेक महान बाढ़ि कहियो नहि आयल अछि, इहो बातक प्रमाणिकता विद्वान सब दैत छथिन। मुदा आब हमरा लोकनि देख सकलहुँ हँ कि वैज्ञानिक रूपे सेहो प्रमाणित होइत अछि कि नूहक कालमे बाढ़ि आयल रहैक। लिखल छैक कि जे बाढ़ि सर्वव्यापी रहैक आ विनाशकारी सेहो रहैक। विद्वान इहो बातक ऊपर चर्चा करैत छथि। उत्पत्तिक पोथी तकर 7 अध्याय आ 24 पदमे लिखल गेल छैक, आर पानि धरतीक ऊपर 150 दिन धरि एना कहियो पसरल रहि गेलैक। 150 दिन धरि एहि धरतीक ऊपर ओ बाढ़क पानि पसरल रहैक। ई बात जे लगभग 5 महीनासँ बेसी होइत अछि। आब बुझियौ कि एतेक दिन धरि जँ खूब ऊँच पानि एहि धरती पर रहतैक तऽ के प्राणी एहिठाम जीवित रहि सकैत छथि? इहो बातक हमरा लोकनि अपना मनसँ वा अपना हृदयसँ वा प्रार्थना करि कऽ जान सकलहुँ हँ। एहि धरतीक ऊपर जतेक लोग रहै ओहि सबटाके नष्ट भऽ गेलै। एना कहियौ कि जतेक प्राणी मात्र एहि धरती पर रहैक ओ सबटा मरि गेलाह, हुनक अन्त भऽ गेलनि। मुदा जे नूहके जहाजमे छलाह, नूहक परिवार आ हुनका संगे जतेक जीवित प्राणी छलाह ओ सब बचि गेलाह, बाकी सब खत्म भऽ गेलाह। आब नूहक जिंदगीसँ हमरा लोकनि सीख सकैत छी कि नूह जेना पिता परमेश्वर के आज्ञाकारी छलाह, हुनक बातक मानैवला मनुख छलाह, हमरो लोकनि एहि तरहक मनुख बनि सकलहुँ। किएक तऽ जँ हमरा लोकनि नूहेक जकाँ अपना जिंदगीमे व्यवहार करब, जँ हमरा लोकनि अपना जिंदगीमे नूहेक जकाँ आचरण करब, तऽ निश्चित रूपेण पिताक प्रेम आ हुनक आज्ञासँ हमरा लोकनि खूब आशीषित होयब आ खूब किछु ने किछु प्राप्त करि सकलहुँ हँ। जहन नूहके ई आज्ञा भेटलनि कि अहाँ जहाज बना लिअ आ ओहिमे अहाँ चलि जाउ, तऽ नूह चलि गेला। पिता परमेश्वरसँ नूह कोनो तरहक प्रश्न नहि करलखिन जे हम जहाजमे जाय वा नहि जाय वा जहाजमे गेलासँ हमरा कोन तरहके फायदा होइत। ताहि कालमे बाढ़ि नहि आयल रहैक, मुदा तकरा बाद बाढ़ि आयल रहैक। इहो बातसँ हमरा लोकनि देख सकैत छी जे नूह कतेक पैघ विश्वासी मनुख छलाह, जाहि कारणे परमेश्वर कहै छथिन कि हम नजर उठा कऽ देखै छी दुनियाके ऊपर तऽ नूहके छोड़ि कऽ आर दोसर केकरो हम विश्वासी नहि देख रहल छी। हम अहाँसँ कहै छी अहूँ एहि तरहक विश्वासी बनि सकलहुँ हँ, किएक तऽ प्रभु अहाँसँ प्रेम करैत छथि। आब तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। जँ आजुक अध्ययनसँ अहाँके किछु फायदा होयल होइत हमरा ई विश्वास अछि, तहन हमरा एहिठाम पाती लिखब। पाती लिखनाइ नहि बिसरायब, किएक तऽ हमरा लोकनि अहाँके लेल प्रार्थना करैत रहैत छी। आब अहाँसँ इएह कहब कि जेना नूह छलाह, अहूँ अपना जिंदगीमे नूहेक जकाँ आचरण करू, जाहिसँ पिताक प्रेम अहूँके जिंदगीमे आबैक। तहन आजुक अध्ययन हम एहिठाम समाप्त करि रहल छी। प्रभु यीशु मसीहक प्रेम अहाँके जिंदगीमे सदिखन बनल रहैक। आमीन।